गेट मने कहथिन सरकार अन्दरेसँ जे आबि गेल छै विद्या, गेट खोलि दियौ। सरकार जे जे सब बाजि कऽ गेलखिन ने, से सब भऽ रहल छथिन। हमरा अहाँके निरंजन जीके जे तारीख पर से लौट कऽ आबियै ने तऽ हम थाकि जाइए, सरकार लग लेट जाइए, तऽ सरकार कहथिन कि जे तू आब पहिलावला नहि छै, तोरा हम आब रुइया बना देलियौ हँ, हवा लागतौ उड़ि जेबौ। जे ओ बाजलखिन से बिल्कुल सत्य बाजलखिन। हम घर छोड़ि कतहु नहि रहि सकै छी। हमरा अहाँके अगरबत्ती, जर्दा, गुटखा, सेंट, अबीर दोसर आदमी खाइ छथिन, हमरा नशा लागि जाइ छै। घर छोड़ि कऽ कहलखिन तोरा रुइया बना देलियौ हँ, उड़ि जेबही। सएह छथिन, कतहु नहि रहि सकै छियै। अपना घरपर छियै तऽ एकदम स्वस्थ छियै, घरसँ निकलै छियै तऽ बीमार भऽ जाइ छियै। सरकार तऽ पुछथिन हमरा लग गेलनि तऽ अपन अनुभव बता। सरकारके इएह कहियनि जे सरकारक कृपा नहि तऽ हमर सबके श्राद्धके कते बरखी भए गेल रहै जे लाइनमे रहियै। सरकार तऽ कहलखिन जे सबके कहथिन जे हमरा लग एलऽ तऽ तोहर जते पिछला छौ सब अपराध हम खा गेलियौ। सरकारके दर्शन मात्रेसँ सरकार कहथिन जे नाम कर, नाम करा, नामके महिमा एहिसँ आगाँ तऽ किछु छेबे नहि करै। लोक जे बुझि रहल छै नामके प्रति, जकरा श्रद्धा दए कऽ गेलखिन हँ, कलयुगमे तऽ केवल नाम नाम। एम्हरका कीर्तनके सब विशेष कऽ कऽ अपनेसँ हमसब सत्संग रहियै तऽ उम्हर कीर्तन कतऽ कतऽ चलै छै बराबर पिपरामे? हमरा सरकारसँ जुड़लाके बाद पहिला कीर्तन शुरू भेलै पिपरा अहाँके सजन राम ओतऽ, ओ लगभग चलि रहल छै रेगुलर। आ बाद बाँकी सरकारके कृपासँ पिपरा सब तऽ ओ जगह रहै जे ओतऽ मनुष्य कहाँ रहैत रहै, राक्षस रहैत रहै। आब लेकिन सब मनुष्य भऽ गेलै, सब नामके प्रति। हँ, 15 तारीखसँ प्रत्येक साल 15 ई सेप्टेम्बरमे शुरू होइ छै, 15 अक्टूबरके। सरकारके तऽ अद्भुत लीला रहथिन ओ। सरकार तऽ लीले करै लए आयले रहथिन। हमरा अहाँ सब पर मिथिला भूमिके उद्धार कए कऽ गेलखिन हँ सरकार। सरकार हमसब उम्हरो रहै छियै ने तऽ कोइ कोइ कहलक जे अरे ये तो ब्रजभूमि है। आ हमरा हम कहलहुँ सरकार जे एम्हरका लोक ने, तऽ हमरा बड़े मोनमे चोट लागल। ओहि क्षेत्रमे अगर कतहु चलि जाइ छी, कानमे कतहु ने कतहुसँ नाम सुनै जरूर भेटै छै, आ से 24 घंटा। जेकि धाम क्षेत्रमे एते कीर्तन नहि सुनै लए भेटै छै, नहि भेटै छै। अखनो ओहि सब क्षेत्रमे सरकारके कृपा बलसँ जे कोइ चलि दै छथिन, हम ही चाहे कोइ भी चलि दै छथिन उम्हर, बाबा श्यामणि मिश्रा जी आरो जे नाम परिकर छथिन ब्रजोमे, चलि देला तऽ एक एक गाँवमे 10-10 महीना, एक एक साल लगातार कीर्तन चलै सरकारी पद्धतिसँ। जेकि केहन केहन महात्मा कते प्रवचन करै छथिन आ ओ नामके प्रति प्रवचने ने करै छथिन। आ सरकार चलै छै। सरकारके तऽ रहथिन बस नाम। आ जे सरकारी नाम सेवाके माध्यमसँ नाम सेवामे चलि जाइ छै, बिना कोइ प्रवचन काम नहि छै। सीधे कीर्तन। एहि 2 साल पहिले जे छै से हमहूँ सब गेल छलियै तऽ मिश्रा बाबा लागल छलखिन राजस्थानमे आ हमसब छलियै ब्रजके आसपासके गाममे, कियाकि कुंज सेवा रहथिन। कुंज सेवा के फेर नाम सेवा निकलियै। सरकारके एहन कृपा रहथिन, 85 गाममे एक साथ कीर्तन। एक बेर सरकार आओर लीला केने रहथिन महलमे, ताहिमे अहाँ रहियै? माताजी जे विशेष लीला केने रहथिन मनोज जी वाला रूम, एहिठामसँ ओ लीला खास कए कऽ रहथिन अनुके सन्तानके लेल लीला। अनुजीके सन्तान से गड़बड़ भए जाइत रहथिन तऽ सरकार जाथिन तऽ मनोजे जी वला रूममे विश्राम करथिन। ओहि लीला भेलखिन जे माताजी पहुँच गेलखिन आ सरकार लीला शुरू केलखिन। सरकार करेलखिन लीला। सरकारके लीला के कए सकै छै? सरकारके किशोरजीके रूपमे सजेलखिन माताजी। 2.5 घंटा तक लीला चलेलखिन आ सरकार 2.5 घंटा ओ जे लीला जे भेलखिन से ओहिमे अपन सरकार लीला विश्राम कए देलथिन। बिल्कुल सरकारके ई साँस लीला बन्द रहथिन। सब लीला करबेलखिन। 2.5-3 घंटा लीला भेलखिन। ओहिमे सरकार हमरा छत्र आदेश देलखिन, छत्र अहीं उठा कऽ रखबै। तऽ हम छत्रके एते वजन रहै जे हमरा बाँहि दुखा जाइत रहै। 50 किलोसँ ऊपर वजन रहै, चाँदीके छत्र रहै। तऽ लीला भेलाके बाद से ओही लीलामे सरकार अनुके आशीर्वाद मिललखिन। जते लीलाके सामग्री रहथिन सब से सरकार गाड़ीमे दऽ देलखिन। एतऽ एलियै तऽ सरकार कहलखिन कि जे ई सामान सब किया एलै? हम कहलियै सरकार से जबरदस्ती देलखिन जे नहि, ई सरकारी सेवा छथिन, ओहिठाम जेथिन। तऽ कहलखिन हिनका लेल आब बक्सा मङ्गाउ। 2टा बक्सा एलखिन, बड़का ट्रंक, ओहिमे सब किछु रखल गेलखिन। आ सरकार जखन ओहि कुञ्जसँ एलखिन एहि कुञ्ज, तऽ ओ सब चोरी जे भऽ गेल रहथिन। तऽ कहलखिन आब सरकारके सूचना दियौ, अहीं ने लए कऽ आयल रहियै, तऽ सरकारके सूचना दियौ। सरकारके सूचना लिअ। सरकार सरकार कहलखिन जे ओ तऽ सरकार तऽ मनी छथिन। सरकार जब चलि गेलखिन तऽ ओ केना रहथिन? अपन जहाँ रहथिन ततऽ अपन गेलखिन। सरकारके लेल ओ सब थोड़े छै। ओ तऽ हम अहाँके कहलहुँ जे लए जइयौ, सरकारके सेवा छथिन। सरकारके लेल सरकार जब चलि गेलखिन अथी छोड़ि कऽ मनी एतऽसँ, तऽ अपन मनी लए गेलै। सरकार एक बेरा से अस्वस्थ भऽ गेल रहथिन। एक बेर तऽ सरकार से किछु कोर्ट कचहरीके चक्कर रहथिन, तऽ विशेष परेशानीमे रहथिन, तऽ सरकार चलि गेलखिन काठमाण्डू। सरकार तऽ अन्तर्जामी रहथिन, तुरन्त बुझि जाथिन आ कहथिन कि सरकारके फोन करियौ। तऽ फोन केलियनि तऽ पता लागल कि सरकार काठमाण्डूमे छथिन। कहलखिन कि तुरन्त जो काठमाण्डू। हम ब्रजेश जी एतऽसँ चललियै, पहुँचलियै जनकपुर रातिमे। सरकारसँ बात केलियै। सरकार कहलखिन कि जे अरे सरकारेके कृपासँ तऽ सब किछु भए रहल छथिन, से हम तुरन्त आबै छी आ सरकारके दर्शनमे हम चलि अयबै। हम कहलियै सरकारके आदेश छथिन जे सरकारके दर्शन कए कऽ आबैके। कहलखिन अहाँ सबके आबैमे कष्ट हैत, कथी लए आयब? हम कहलियै सरकारके आदेश छथिन तऽ सरकार की कयल जेथिन? सरकारके कहलियनि जे सरकार कहै छथिन नहि आबै लए। सरकार कहलखिन कि जे खिसिया गेल। कहलियै सरकार आब बससँ एखन नहि जेबै, सबेरमे प्लेनसँ जेबै। तऽ रातिएमे टिकट प्लेनके कटलै, सबेरे गेलियै एतऽसँ, सरकारके दर्शन केलियै, 2-4 घण्टा रहलियै, फेर ओतऽसँ लौट के एलियै। आ फेर सूचना सरकारके राताराति 11 बजे रातिमे आबि कऽ पहुँचेलियै। सरकारके सेवामे रहथिन हमसब जे जाइए आ सरकार जे सरकार लए प्रसाद देथिन तऽ रास्तामे कतहु रुकिए नहि। लघु शङ्का शौच ईसब वर्जित रहथिन, कतहु बैठनाइ, डायरेक्ट एतऽ ओतऽसँ प्रसाद लए कऽ सरकारे लग अयलै। आ यदि अहाँ कतहु बैस गेलियै तऽ ओ प्रसाद अशुद्ध भए जातै, सरकार तब क्लास करथिन। एक बेर निरंजन जी बराबर अहाँके सरकारके प्रति अपराध कए देथिन तऽ सरकार कहथिन तोरा गुरु अपराध लागि गेलौ, तुरन्त अपराध छोड़ेने आ, छोड़बैमे हमरे भेजथिन। आ ओतऽसँ आबथिन आ फेर चलि कहथिन कि फेर जो अपराध लागि सत्सङ्ग शुरू होथिन आ फेर कहथिन अपराध लागि गेल जो। ई क्रम थोड़े दिन बहुत लगातार चललखिन। तऽ एक बेर हम ज्ञानेश्वर जी, निरंजन जी आ अहाँके मृत्युंजय चललियै तऽ हमरा गाड़ीपर बैसलखिन, हमर सेवा रहथिन निरंजन जीके आ ज्ञानेश्वर जीके सेवा रहथिन मृत्युंजय जीके, उल्टा सेवा भऽ गेलखिन। ज्ञानेश्वर जी हमरा गाड़ीपर बैस गेलखिन आ निरंजन जी बैस गेलखिन मृत्युंजय जी गाड़ीपर। एतऽसँ जनकपुर जाइत जाइत 5 बेर ट्यूब बदलेलै, पंचरके तऽ छोड़ि दियौ, ट्यूबे बदलेलै। ओतऽ पहुँचलियै, फेर ओतऽसँ चललियै दोसर दिन आ दोसर दिन चललियै तऽ सेवा बदलि लेलियै तऽ रास्तामे किछु नहि भेल। एतऽ सरकार तऽ जेना एखन अहाँ एहि मोबाइलमे सारा सिस्टम लोड केने छियै, तेनाही सरकार लोड केने रहथिन के कतऽ ककरा भेजलियै, कतऽ बैसलै, ककरासँ बतियेलै, की खेलकै, सब रिपोर्ट दिअ पड़ै। आब एक साथ सरकारके सब जवाब दिअ पड़ै, केना गेलही, की भेलौ, सब बताबियै। झूठ तऽ बाजि नहि सकै छै। कहलखिन सेवा बदलि लेबही तऽ इएह सब ने हेतै, सेवा बदललही किया? जकरा जे सेवा मिलै छै सएह करैके चाही।